काजर लागैया बौआ के काजर लागैया, आइ छै बेटा के हमर मूरन सोना के काजर लागैया, आइ छै बेटा के हमर मूरन सोना के काजर लागैया। हाँ हाँ हाँ, काजरे टीका लगबैत रह, तू सब लगबैत रह, तोरा सबके कोनो काम और हौ नहीं। यो तो नहीं। की करू कही तो अहीं कहियो ना कनी की करू हम? मैं अकेले हम तंग तबाह भेल छी, एम्हर से हमार एम्हर से हमार केने छी। अच्छा। आ तू सब इएह आइ माइ में लागल रह। नहीं तो हम सब कथी बैसल छी आसन मार के कि हम सब कामे धंधा करै छी? ओ भैया, तू एते किया तमसाय छु? भौजी कोनो भोरे से बैठल है, करते करते तो ओकरो हालत खराब भेल। ये गोटांग ए अंगना, ये गोटांग ओइ अंगना, हरदम एकरा कहू ओकरा कहू, एकरा बोला के लाओ ओकरा बोला के लाओ, हम कथी बैठल छियै? बाबू बाबू, फुक्का करी देने, फुक्का से ने खेलबे। ओए ओए, फुक्का संगे खेलत खेलत तो तू अपने फुक्का बन गेला, आ फुक्का संगे तू खेले ला जाय छै। ओ बाबू करी देने। मारबो साला थोपी। हमर बेटा के मुरन के केना मारे ही के गए बा केहन छियै? मुरन के दिन में हमर बेटा के मारे है के बैठ बेटा हमरा लग ना जो एकरा कौन सो साला कौन बूढ़ भेल जाय है, आब एहि उम्र में जाय छियै का मुरन करबै ले, ओ कर्जा में हाथ मुरन के दिन में बच्चा पर हाथ उठाबै है, तोर केहन माथा है? हम सर के कंठ जाब के मार देबे सर के। कका खाली सारे, कका खाली सारे। केहन छियै? सब दिन सरकारी स्कूल में सार हमरा पढ़ाई कहबे रे। तो गैरे ना पढ़तो, कभी पब्लिक स्कूल में पढ़ेलू हा? गए गए तो ई हमरा सार कहत। यो तो जेहन संस्कार देबू तेहने संस्कार पैतो बाल धिया बच्चा। पुता है, नहीं बुझाई ताहि दुआरे ने कहि देला। बेटा तू केहन भऽ गेल रे? पापा के सार कहतै? हमरा स्कूल में बाप के सारे कहै छै। ये भौजी, नीक स्कूल में पढ़ाइयो ना, आ कोन चरवाहा स्कूल में पढ़ाबै छियै? ये दाय ओहि ओहि स्कूल में तोरा पढ़बै छी कियाकि चाउर मिले है, गहूम मिले है, अंडा सेहो दै है, ताहि दुआरे गोलंडा वाला दिमाग भऽ गेलक हँ बेटा के। दूर जा, अहूँ भैया के पाछे लगा उठा। हे, इएह सब में रहबे तू, गाँव में गाँव में तऽ की हम करियै? आगे कोनो काम नहीं होत रास्ते। कथी? गे गे, हम अखन गेल चलू हलवाई ना, तोरा सबके कहलियो अपने घर में खाना बना ले, तऽ कहलियो हमरा बेटा के मूड़न या, हम केना खाना बनायब, केना चूल्ही फूकब? आइयो। ताहि दुआरे गेल चलू हलवाई ना, 1200 में हलवाई भेलू। सेहा तऽ हलवाई करबे ने तऽ कथी हैं? लेकिन एक बात, खाली खाना बनबे के ओतबे दालि भात तरकारी में 1200 रुपया? हाँ तऽ तोरा की बुझाइ छौ? जे जते के खाना नहि देते तऽ रुपैआ उ लऽ लेतै। एगो कोई बात नहीं, आया भर लेते ना, आय भर ओनाहि तो हम सही सबर करब ना, बरुआ के माय छियै कि ने? कहलियै आँय? की की 1200 रुपैआ ओहि हलवाई के देबै, ताहिसँ बढ़िआँ हमही चलियो जइयौ चूल्हा फूकि के आ धान चढ़ा दै छियै। केहन भऽ गेल यहाँ अधन चढ़बै तऽ फेर एने ओने के काम के करतै? आँय? से तऽ सही बात कहले, सही बात कहले, काम परोजन के घर छै कन, फेर अमहुरका काम के करतै? यौ आय। कहलियै भरि गाँव के लोक एने सब पूछे बाजा वाला कखन तऽ कखन एतै, कतऽ गेलै बाजा वाला? कोन सरवा बाजा वाला के हम सेट कऽ लेलहुँ से नहि जानि। आँय, ई तऽ एखन तक एबे नहि केलै, कतऽ सुतल या नहि कतऽ सुतल या सुतल से केकरा नहि। जाके कहि देलियै? सब कोई पूछे एते काल तक ना धमगिजर भेल रहतै, नचने गइने बजैने रहतै। आँय? गे बाजा वाला नहि एलै तऽ ठाकुरो नहि एलौ? कहाँ एलखिन ठाकुरो जी? अरे भाई, ई ठाकुरो साहब तेहने भऽ गेलै। आँय? जेहने अपना छी तेहने तेहने आदमी के जाके कहि अबै छी, तऽ हमरा की कहै छी? हो, अच्छा आदमी के कहबू तब ना अइतो। कहबू गे, आदमी हम तो बदल के। हम तो अपना भाई अच्छा आदमी के कहलियै गे। तखन तऽ किया नहि एलो हा से कह ना। मेरे में हाँ बाबू रे। हम तो ये अगर मुरन करबा बाप रे, मन तो हैया कि एतै से कूद के जान दऽ दे। ई सोर बखल के गाय मगी गाय, एना कर, एकरा लऽ जो बैगन बाड़ी में, एकरा झाड़ा फिरा दी, हम कनी आबै छौ ठाकुर जी के बजा के। अच्छा, ठीक आबै छै। छौ जाउ। बजेने आबै छौ ठाकुर जी के। आ नटुआ सबके? सबके हम हमरे से बजेने आबो। गई तू एकरा पहिले झाड़ा फिरा। अच्छा, ठीक। झाड़ा झाड़ा फिरा के एकरा नहा दी एक साबुन लऽ के। हाँ हाँ, दोहरी हरानी लगाओ हमरा, भरि दुनिया सब करैत रहि हम जाओ। चलै छियौ। तोर ई बहिनी एगो काम रहे तब न, आँय, एगो काज पर छी नहि। अब अखन जा रहल छी ठाकुर के बजबै लए, तकर बाद जाय पड़त बाजा वाला के बजबै लए। आँय, केम्हर केम्हर करू? आ भरि गाँव में शेर हकार दै के या मूड़न के, अब ओम्हर करू कि एम्हर करू, केम्हर करू? हेलो। हाँ हेलो। बहिरा ट्रैक्टर वाला बाजै छियै? हाँ मालिक, बहिरा ट्रैक्टर वाला। दूर महाराज, एक जुग से हम फोन लगा रहल छी, फोन नहीं धरे छल। आ पाइ खत्म भऽ गेल छलै, भरलियै हम मालिक। अयो, हमर खेत में एक जुग से कुतरिया भऽ गेलै झटा के आंखो, अखन तक अहाँ ट्रैक्टर नहीं लऽ के एलियै से किया यो? एक्चुअली में मालिक ओकर तेल खत्म भऽ गेलै। दूर बुझलियै? महाराज, तेल खत्म भऽ टेम्पू गेल। से टोटन कऽ के अनै छी, कले तमसाइ छी। मारबै। हाँ? टेम्पू से टोचन कऽ के लाबै छी। उधरे राखू यौ सरकार, उधरे राखू ट्रैक्टर, अहाँ अपन राखू ट्रैक्टर लऽ के आबे टोचन कऽ के धर। यौ ठाकुर जी छी यौ। हाँ यौ चुनालाल। यौ ठाकुर जी। हाँ। यौ यौ, अहाँके हम कहाँ कहाँ नहि खोजलहुँ। आँय, अहाँके घर पर गेल छलहुँ तऽ घर पर पता चलल कि अहाँ छियै खरियानीमे कुट्टी उठबैत। आँय, तब हम दौड़ल दौड़ल एतऽ एलहुँ। आइयो ओना कऽ कऽ 6 महीना पहिले अहाँके हम बहना बता दऽ देलहुँ कि हमरा बेटाके मूड़न छै, अहाँ सबेर सकाल चलि एबै फलना तारीखके, आ से यहाँ आइ नहि एलियै। आँय यौ 6 महीना पहिले पैसा दऽ देलियै, एहि दुआरे हम नहि एली। बुझक बुझक, आइयो 6 महीना पहिले देलहुँ ताहि दुआरे नहि एलियै। हाँ क्यों सरकार, टटका टटकी अगर पैसा देने रहती रहा तऽ हमरा याद रहते रहा। 6 महीना पहिले देलियै तऽ हम भूलि गेल छलियै। आइयो सरकार डायरी तायरी नहि राखै छै की? आँय, ओहि पर दिन तारीख सब नहि लिखै छियै से फलना तारीख के फलना जगह जाइके यऽ? यौ सरकार, हमरा घर में डायरी उरी नहीं है, देवाले पे पेंसिल से लिख दै छियै। बरोबर। आ जेकर देवाल छलै ना, ओहि दिवाली में सरवा पेंट करवा लेलकै तऽ भूलि गेलियै। बुझक बुझक, आइयो तब अहाँके दिन दुनिया केना चले है यौ? तब रामे भरोसे चले है। मरबै है, खैर छोड़ू ई सब बात। कहलहुँ कि चलू ना, आइ हमरा बेटा के मूड़न छै, चलू ना केस काटि दियौ ना, कमला कात जाइके यऽ हमरा। ठीक है ठीक है, चलू चलू ना, सर कुटुम सब आयल है कन। हाँ, पूरा गांव के लोग सब जुटान लागल है कन दूरा पर। चलू कुट्टी बाधे में आर के डुबा देबै। भरसे देखियौ। एह, जा जा जा, बिसरि गेलियै। कहलहुँ कि अहाँ बढ़ू, कैंची अस्तूरा सब लऽ के अहाँ हमरा घर पर बढ़ू। बढ़ू? हाँ, चलू, बढ़ू के चलू। मतलब की भेलै यौ? अरे हमरा घर पर है, अहाँ चलू कैंची अस्तूरा सब लऽ के, हम कनी आबै छी, चलू अहाँ। दूर महाराज, बुझलहुँ? कहाँ हम के? कनी बाजा वाला के हम बजेने आबै छी। बाप रे बाप, एगो के हम पाछा छोड़बै छी तऽ दोसर रहि जाइया। हाँ, अब बाजा वाला के हमरा जाइके या कहै लए, बाजा वाला कतऽ हेतै नहि हेतै से नहि जाइ। जो भाई बाजा वाला सब मरबै, बाजा वाला सब भाई देखा हो सुतल है एखन तक, आ कखन हमरा बेटा के मूड़न में जेतै बजबै लए हो? बुझ मरबै, ई की हम देख रहल छी? अतऽ फोप काटि रहल है आ सुर ताल अखन मिला रहल छै। बुझ ई पथिया कथी लए मुंह पर रखने रहबै? मरबै यौ यौ ढोलकिया, सुनै नहि है, सुनै नहि है, फोप काटि रहल है। यौ यौ ढोलकिया, हाय। आ, भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। ए ए, गाउ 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 गाउ। यौ, गाउ। यौ हम छी चूनालाल। आइयो अहाँके हम 6 महीना पहिले साटा केने छलहुँ आँय, कि हमरा बेटाके मूड़न छै फलना तारीखके, कि चलि एबै, आ से अहाँ एखन तक नहि गेलियै। आँय? आँय, हमरा बुझले अगला साल है मूड़न। बुझ, आँय, मूड़न आइ छै कि अगिला साल छै यौ? आँय, बात करै छी यौ, नींद टूटल? हाँ हाँ टूटल। आ कहलहुँ ई पथिया कथी लए मुंह पर रखने छलियै? सरकार भरि रात मच्छर काटलन हन, ताहि दुआरे मुंह पर पथिया लऽ के सुतल छली। बुझ, आ ई एम्हर के है छिटा ओढ़ने यौ? ई सिलेंडर साहब है कन। सिलेंडर साहब? हाँ। अरे सिलेंडर रहे चाहे जे भी रहे, ई किया छिटा ओढ़ने है? आँय, यौ सिलेंडर साहब यौ। सिलेंडर नहीं, हम सिंगर साहब छी यौ सरकार। अरे सिंगर रहू चाहे सिलेंडर रहू, बात बराबरे भेलै। की भेल सरकार? अहाँ सब जे एना फोप काटि के सुतल रहबै तऽ हमरा बेटा के मूड़न कखन हेतै यौ? यौ जगरना रहे, भरि राति हमसब जगले छी सरकार, प्रोग्राम रहे। भरि राति प्रोग्राम केलहुँ, अखन सुतल छी। की भेल कहू ने सरकार? आइयो हमरा बेटा के मूड़न कहिया हेतै? करा देबै अगला साल। बुझक, आइयो मूड़न आइ छै कि अगिला साल हेतै? आइ छै मूड़न यौ। अरे हम छियै बरुआ के बाप की अहाँ छियै से अहाँ कहै छियै एहन बात? सरकार मालूम नहीं रहे हमरा। मालूम नहीं रहे? पकड़ू। आ कहलहुँ ई छिट्टा किया ओढ़ने छलियै अहाँ? यो मच्छर बड डोंगा मच्छर काटैत रहै छै भरि राति के। है तऽ मच्छरदानी एगो लगा नहि होइया? एते कमाइ छी कतऽ राखै छी? ओ भाड़ा पर लगा देने। हट, भाड़ा पर मच्छरदानी के लगबै लए जाइया। आ ई एम्हर के है? मरबै, लहंगा पेहरने है, हमरा बुझाइया ई नचनिया हेतै। ई केना उठतै, ई केना उठतै से नहि जाय। हाय, ई एम्हर से टोपिया ओढ़ि के आबै आइ कन पड़ल। हाय, एना नहि हेतै। ये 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 नचनिया। दैया के दैया के मरकी वाला छै रे बजर खसुआ के दैया के हाय, दैया डाँड़ तोड़ि मरकी वाला बजर खसुआ किया कहलू यौ? हम चूना लाल छियै ने यौ। आँय, चूना लाल छी आ कोनो लाल छी तऽ हमरा कोन मतलब है यौ? आँय है, एना जे लोल लिपस्टिक लगा के पड़ल रहबै तऽ हमरा बेटा के मूड़न कहिया हेतै? मूड़न कहिया या मूड़न से? अरे भाई बुझ, केकरो पता हे नहीं है से कहिया है मूड़न। हाय, मूड़न हमरा बेटा के आय छै आ को इहा सब पूछे है कि कहिया है मूड़न। हाय, एकरा सबके 6 महीना पहिले हम साटा केलहुँ आ से देखक अखन हमरा पूछि रहल है कहिया है मूड़न। हाय, एगो कहे अगिला साल हेतै, एगो कहे अगिला साल करा देबै आ एगो कहे कन कहिया है मूड़न। बुझक, तीनू के तीनू नर्वस आयल है कन। यौ हमरा बेटा के मूड़न आइए छै, जेबै नहि नाचै लए यहाँ? ए जेबै किया ने, कहब तऽ इएह ठिना चमका देबै। मरबै, अरे एतऽ नहि छमकाबै के हेकन, जे छमकाबै के या हमरा घर पर छमकाउ। ए घर पर बात करै। यौ ढोलक मास्टर। हाय चले चल, हाय नीम तोड़ो ने, हाय हाय ढोलक। देखी देखी, साटा कऽ लै है आ सुतल रहै छै। गे दैया गे दैया, साटा करैत काल में कऽ कोन लै। ढोलक मास्टर के चक्कर में फंसि ए, जल्दी करू, जल्दी चलू, जल्दी। जिमी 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 आजा आजा आजा, जिमी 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 आजा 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 रे मेरा साथ, ये काली काली रात पुकारे तेरा दिन, जिमी जिमी जिमी। हाय हाय ये बड़ा चुप चुप, केना करै छी आँय ढोलक मास्टर? एतै छमका देबै तऽ ओतऽ की नाचबै से कहू? आँय, ठीके कहै। ओतऽ की नाचबै? यौ धूप निकल गेलै। कम से कम अहाँ भाग पहिले तोड़ू। काल्हि मुड़ल नहि, छलै यौ। अरे भाई महाराज, नहीं तो आई मूड़ा नहीं हमरा बेटा के। चलू जल्दी साथ। है यौ लड़का के बाबूजी, आय नाचै छियै हम आ थाकि जाइ है ई। कहू तऽ बुझा। हमरा जे है से औंघिए नहि लागल छै, एकरा ये कते औंघी सौतिन के लागल छै? बेटी के बजाबै छियै हम आ थाक जाइ छ तू। एगो लेंस की भेलै यौ? चुप। एके की बाजबै तू? एगो लेंस कतऽ गेल? ओ महाराज, नहीं तो बकरी तेहन लथारि मारलक से एगो चश्मा के शीशे हमरा ई गायब कऽ देलक। चलू अहाँ सब, बाद में बताबू सबटा कहानी। आजा आजा आजा, जिमी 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 आजा आजा आजा, जिमी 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 आजा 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 रे मेरे साथ, ये काली काली रात। अरे कहाँ गेलू घरवारी? के ओ ठाकुर जी आबि गेलखिन? कते देर लगत हिनका आबै में? आय आइ मुरन के दिन से सबेर से लोग आबै छै, लेकिन एते देर केना कऽ देलखिन? है देर हम लगेलियै? आँय? और नहीं तऽ की? अहाँके के नौर पर हम करू? आँय, सौंसे हमरा देखे के रहै है, माल जाल घर पे सब कुछ देखे के। झट्टा से कुतरिया करबेलियन खेती में कि अहाँके भरोसा हम रहै छी। यौ ठाकुर जी, तऽ एते तमसाइ छै किया? आँय, सब गुस्सा हमरे भौजाइ पर उतारब की? मागे मागे, ई मौसैया छै। सर धुआ कही कने त ई ठाकुर जी छथुन, मौसा थोड़िया हाव। इएह बरुआ है? हां हां, इएह हमर बेटा छै, एकरे मुड़न होतै। ओ ठीक है, आओ इधर आ बउआ। जा हाय हाय हाय, कथी करै छियै एकरा? आँय? कथी करै छियै? अरे मुंडन करब छियै ना एकरा। अखनी आंगन में? हाँ तऽ कतऽ करेबै? उठ पहिले, निकलो। बच्चा के मार दे। आंगन में होतै मुड़न। तऽ कतऽ के मानना करने छियै? कमला कात के। कमला कात के? हाँ। ओ तऽ ओ ठीक है। अहाँके कहाँ? पता नहीं हाथे मुंडन करबै छै, नहीं पता है यार। अरे कते गोरा तऽ घरे पे कॉल है ना। देखै छियै गट्टी की जेना बुझाय एरोप्लेन नहि छै। सही हाँ में भाई, कहै लोग बटकी के है ये? उठा के हम लऽ जाब अपन भैया के जा बोलवा जा के। हमर ननद है। ओ अहाँके ननद है? हाँ। अरे मागे, हम मुड़न नहीं करेब। अरे ला सोना हमार, किया ने मुड़न करेबा बेटा? ई ई मर्दवा से हमरा डर लागे ये। जा, ई मर्दवा से तोरा किया डर लगे है? जुत्ता के हमर बेटा के केस काटतै, बुझला ना? नहीं डरा तू। मारे हमार ई कैची भोग देते पेट में। बुझ, ई पेट में किया कैची भोगते रे? कोनो ऑपरेशन करे के छै? अरे मुड़न करे के छै, जुत्ता के हमर बेटा के केस काट देते, डरो नहीं तू। ए भौजी, हाँ। इतना भाषण करत रहबै कि आगो तैयारी करबै? अरे हाँ ये दाई, हाँ बेटा जा, घर में जा, लड़ू त खाली हो जा, जा, जा। जी जो बाबू, जा। जी। घरे में रह, कतौ बाहर नहीं जिया। अहाँ सब तमाशा करब? आँय? हमरा आगे काज है कि नहीं काज है? कहाँ सब हम चल लेली, चलली हम, चलली। जी तमसाइ किया छथिन? किया तमसाइ छथिन? नहीं तमसा। कते विलम्ब कर रहल है तखुन से? हैं? बैठथुन जाबे, चाय पानी पीथिन पीथिन ताबे उ सब सब कोई आबि जेते। हां, उ सब आबि जेथिन मतलब? हमर घर वाला गेल छथिन ना। मारबै। सबके बजबा। अहाँके घर वाला नहीं आयल है? नहीं, बैठथिन ताबे। ओ तोरी के। बेटा आ जाके चाय। मारबै। तोरी पर। तोड़ देलक। ए ए, अहाँके दियर ये, ए ई तऽ टुटला वाला कुर्सी हमरा थमा देलियन बैठे ले। अहाँके दियर के अहाँके भजाइ छी। ए कहू ना, एना जे हमरा टुटला वाला कुर्सी देली, हम छन भर नहीं रहब अंगना में, बुझतै? कुर्सी ना टूटल दऽ देलक हन। अहाँ केहन छी ये? केहन छी लमलैया? बाप के अलुआ, हम ई मुड़न नहीं होय, नहीं होत अहाँके बेटा के मुड़न। बात करै छियै के? ए हटू अहाँ। आँय, अभी हमरा टांग हाथ टूट जात रहा तो के हमरा इलाज बारी करबैत रहा? के करबात रहा? हमर बहू हमरा देखत, हमरा भगा देत रहा। हम करै छियै इलाज, हम करै छियै। की करबै बहिनी? की करबै? कहाँ गेलू रे? आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै। मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, वाली उड़ान परी, वाली वाली उड़ान परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके। गे माय गे माय ई देखा बाप के अलुआ ये हमरा बाप के पकड़ के पजिया के नाची छल हैं हमरा बाप के पकड़ के अहाँ नाचबै केहन छी नाक हमर तोड़ देली यहाँ हमर बाप अहाँ बाजा किया रखलिए यौ ना छीला ना रखलिए तो सबसे पहिले भाई कल में आ गई छाती टूट जेतै मुड़ी झुका नहीं मुड़ी झुका नहीं भौजी अहाँ के बाबू बाबू क्या मारे जा क्या मारे जा अरे अहाँ सब झगड़ा करब की काजो करब मुड़े न करब हो लाली कान मारे तोरो टोपी से घघराए गोरी टोपी से घघराए गोरी नटवा के नटवा के हाय नटवा के कुछ बोले तब नटवा के कुछ बोले तब देखा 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 अरे भाई ठाकुर साहब अहाँ हटियो ने यौ की भेलै यौ? ए नटवा के देखी की भेलै से नटवा की भेलै यौ? नटुआ जी नटवा पायल नटुआ अरे नाच करू ना गे मिस पायल बाप के यलुआ पायल पायल अहाँ सब करै छियै हाय पायल के तऽ हबे नचबत नचबत घायल कऽ देलियै अहाँ सब हाय घायल कऽ देलियै शांत रहू चेक कर दियौ पहिले हाय जो न गए पानि ला न गए पहिले पानि ला पहिले कभियो नटवा अरे पंखा नहीं पंखा नटुआ। गर्मी से बोला गेल होते बेचारा गर्मी हर भाई सिलेंडर तऽ और अथी है ना नहीं मैं सिंगर हूँ पहले बोलना सीखे इंग्लिश हाय अहाँ हमरा पर बाजब हमरा पर बाजब यौ अहें के गाना से ई एकर ई हाल भेलै हन अब बात करै छी गानो जे गेलकै जान मारे टुक हाय घघरा ये चुपू अहाँ अहाँ के के कहने चलू हम कैला यौ हाय अहाँ हमर सर कुटुम चलू नर जोर चलू यौ अहाँ ठाकुर चलू ठाकुर वाला काम करितौ यो सरकार ज्यादा जे डीजे बाजा बाजे लगे ना तऽ कंट्रोल ऑफ इंडिया भऽ जाइ छियै हाँ कंट्रोल ऑफ इंडिया भऽ जाइ छी अहाँ कि इंडिया से तऽ बाहर आके एहि बेचारा के कऽ देलियै केहन चिकन हट्टा कट्टा उल्लू के पट्ठा छलै आँय आ तकरा ई कोन देशमे अहाँ भेज देलियै नहि भेज देलियै साउथ अफ्रीकामे है कि पाकिस्तानमे बौआ रहलै नटुआ गे पानि ला न गे भैया ला पानी कंठ सूख गेलो तो बोलते बोलते बुझा हमरा किया कंठ सुखतै कंठ तऽ एहि बेचारा के सुखि गेलै के नाच करैत करैत गे कम से कम हाबो दी न नटुआ के जल्दी बेना होक ना हकू जोर से हकू ना गर्मी लागे हाँ आ, अंदर तक पसीना चल गेले हैं आ ठंडा बाप रे बाप मन तो है कि ढोलक लाके ढोलक उठा के कपारे पर बजाई दिए कपारे फाड़ दिया का तब सरकार हमरा पे किया तमसाय छी अहाँ अरे किया ना तमसा हाय गर्मी से ही बेचारा बेहोश भेलै अहाँ कहै छी हमरा पंखा डोलाउ हाय अगा मौगी तू क्या जाके हाय तू ओकरा किया होकै छली ई कहल के तें दुआरे ई कह ई कह तऽ तोरा बियाह कऽ लेला तऽ बियाह कऽ लेबही हां बुझा बुझा तू तऽ चुपे रह तू तऽ चुपे रह तू एक कमरे बात जाय पानि कहाँ गेलै मरबै अरे भाई ई तऽ और है कन भाई पे शोधन या सोचि के राखि लैया नटुआ के की भेलै नहि भेलै से नहि जाय नटुआ नटुआ बुझा कुल्ला करके फेकियो ना पानी के हाय चुप वहाँ चेक करे दिया हमरा पहिले कुल्ला कऽ के फेकियौ पानी के की भऽ गेलै नहि भऽ गेलै से नहि जाय बुझा हाथ सँ साफे डैमेज भऽ गेलै जेना लकबा नहि मारि दै तेना भऽ गेलै डॉक्टर के बुलाओ तो ये फोन कऽ के हे चुप अहाँ हमरा पहिले नटुआ के चेक करे दिया की भेलै नहि भेलै नटुआ नटुआ बुझा की भेलै नहि भेलै से नहि जानि बाबू सोदरा ए, चुप चुप किया काने जाइ छियै अहाँ सब हाय अहाँ काने छलै ताहि दुआरे हमसब काने लागि गेलियै बाप के अलुआ एको बेर पुछलियै हम किया कानलियै किया कर लिए एहि दुआरे कहलियै कि नटुआ मरि गेलै हाँ। मर गए गनिया गे चल गेला पिजरा के तोड़ के के सुगनवा के चल गेला बिजरवा के गाबै छै की भऽ गेलै रे बेटा अब मूड़न कखन हेतै मुरन तोहर कतऽ से होतै तऽ श्राद्ध के गीत गाबि रहल छै हाँ सुनली ने तोहर बाबू की कहलका इंडिया से बाहर चल गेलै नटुआई इंडिया से बाहर चलि गेलै हाँ, अब तोहर मुरन की होतो हमरा तऽ बुझ पड़े कि श्राद्ध होतै ई की भऽ गेलै माटी के बनल शरीरिया माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई रे भाई रे केहू लेके नहीं जाई रे भाई रे केहू कुछ लेके नहीं जाए बाप से अलुआ लऽ के जेतै आँय, जे ओ कुर्ता रहतै जारत काल में खोले लेतै की लऽ के जेतै है ई सब छोड़ आइए नहीं आ हमरा साथ या सब गोरा आइए ने की भेलै सरकार कहियौ आब सब गोरा आयल ना बैसू कहलहुँ आब एकर जे अंतिम संस्कार केना हेतै नहि हेतै की विचार करे जेबै से नहि करे जेबै एकरा घरबारी के ककरो पता है कि नहि है आँय। से तऽ ओकरा मालूम होतै ना जेकरा साथ एलखिन हन लकिया जी कहलहुँ एकरा खानदान के कोई छै ओकरा सूचित कऽ दियौ ने जे आबि के आगि दऽ देतै सही बात हाँ ठीक रहतै ना अरे बेसी देर लहास अंगना में पड़ल रहतै तऽ महक जेतै आ महक जेतै तऽ हमरे सबके महक लागत किया तऽ हमरा अंगना में यऽ दीदी माँ से चलि जेतै सरकार यौ यहाँ तऽ दुख बड़ी कहानी है कन दुख बड़ी कहानी कहानी कथा सुनाऊ एक नटुआ का सुनो रे भाई ध्यान लगाए 65 गो था इनका भाई अरे तुरी चित्रा का जब झटकाए 64 गो भयो सोहाय कुल खानदान में एक बचा था वो भी टिंगा बसा तऽ एकरा कुल खानदान में 65 गो भाय छलै 65 गो ओ चित्रा के झटक एहन एलै उ करोनिया के बीमारी कि 64 गो वएह बीमारी में स्वाहा भऽ गेलै ई की सुनि रहल छियै 64 रे गो मरि गेलै 65 भैयारी छलै ताहिमे 64 गो उ चित्रा के झटक में चलि गेलै आँय। एहिके मतलब एकेटा बचलै भाई साहब लऽ दऽ के एके गो बचल छलै कुल खानदान में वो दुनिया से चलि गेलै यौ जजमान आब एकर विदाई के करतै यौ सोचै छियै सोचै छियै उएह बारेमे सोचि रहल छियै लेकिन जे बात है बाप रे बाप ये महाभारत में देखने छलियै दुर्योधन के एक सए भाय छलै आइ कलयुग में आई देखक ई नटुआ के 65 गो भाय आइ बुझियौ तऽ अगर जे एकरा 65 भाय के हमरा दर्शन भऽ जैता तऽ हम तऽ अपने धन्य भऽ जैतहुँ बुझियौ भैया, अपने खानदान के छलै हमहूँ सब धन भऽ जैतौ देख लेतौ तऽ धरू भाई चुप रहना भाई आब एकर आगि के देतै ताहिके बारेमे हमरा सोचे पड़त सोचे पड़त यौ सुनू ने कनि सुनू की ने कहै छी कहब की हम तऽ इएह कहै छी कि कते अहल दल से चाहिए कि बेटा के मूड़न करब आय सबके बजेली हन सबको ये वो केले लेकिन ई नटुआ तेना ने नचलै कि हाँ शुभ के अंगना में अशुभ कऽ के चलि गेलै देखत आय मरि गेलै ना अशुभ भऽ गेलै आब केना के बेटा के मूड़न होतै की कहै छै हमहूँ तऽ सोचने छलहुँ कि भरि गाँवके लोक सबके भोज अपना बेटाके मूड़नमे खियाएब लेकिन सब सपना पर पानी फिर गेलो यौ लेकिन की? एगो बात छै की बात कहू ना बात इएह छै कि नटुआ तऽ मरलै अपना अंगना में तऽ क्रियोकर्म अपने सबके करऽ पड़तै ने आँय गे गे केना अपना अंगना में क्रियाक्रम करबिही आँय गाँव घर के लोग सब की कहते कहते बेटा के मूड़न करे छलै खुशी खुशी से आँय शुभ के घड़ी छलै आ देखक अशुभ बात कहि रहल छै एतऽ बात तऽ इहो सही कहै छी अहाँ लोको सब हंसबे दुसबे करते हंसबे दुसबे करते कि रास्ता नहीं चल देते एना में लोग सब गाँव घरवा के लोग सब आँय कहो तऽ तऽ की कयल जाय की कयल जाय एगो रास्ता छै की कहै छै रास्ता ई छै कि एगो गाड़ी बुक करू हाँ। आ एकरा लऽ चलू सिमरिया सिमरिया हाँ ओते गंगा जी में बहा देल जेतै एकदम सही बात सही छै ना एकदम सही बात कहले हाँ। ढोल वाला ढोल वाला बजबा ने तनी मूड़न छै ने जा आगे जा ओ जाल वाला जाल वाला बजबा ने हमर मुड़न छै ने। आगे कह बौआ, जाके जा तू एगो। ए ठाकुर, ए ए केस काटो ने। बौआ, आब तोहर नहि केस काटतो, नहि ढोल बजतै आंगन में, नहि झालि बजतै। की आब तोरा मूड़न हेतौ? अब की मूड़न हेतौ? अब अतन जब नटुए नहि रहलै तऽ मूड़न की हेतौ? आँय बाबू, बाबू, नटुआ के कह नाच करै ले। एहि नटुआ के की कहिए नाच करै लए? ई बेचारा आब नाच नहि करता बेटा, नहि करता, कियाकि नटुआ आब अल्लाह के प्यारा भऽ गेलै। अल्लाह के प्यारा भऽ गेलै। हाँ, शांत रह, शांत रह, मैं नंग बैस तू। ढोल वाला भाई। हाँ जजमान। अब कोन खुशी में तू हमरा आंगन में ढोल बजेबा? अब जा न तू, जा जा, कतौ और साटा कऽ लिअ, ओतऽ बजैह। जा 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 जा। सिलेंडर भाई। हाँ सरकार। की तू आब हमरा आंगन में गीत गाबा, झालि बजेबा, कोन खुशी में? अब तऽ गम के घड़ी चलि एलै तऽ गम रहब न। आय जा जा, ककरो दरवाजा पर झालि दू बेर बजा दिअ आ चाय पानी के अपन रुपैआ उसैल लिअ, जा। ठाकुर जी। हमरा तऽ कहबे नहि करब। बुझा, अहाँके किया नहि कहब? अहाँ कोन खुशी में रहबै हमरा आंगन में? आँय? पैसा लेने बिना हम जायब नहीं यहाँ से। यौ, जब हमरा बेटाके मुड़ने नहि भेलै तऽ कोन खुशीमे अहाँके पैसा दू? आँय, यऽ तऽ देखै छियै अपने बेचारा नटुआ अल्लाहके प्यारा भऽ गेलै। आँय, एकर क्रियाक्रम केना हेतै? सुइ श्राद्ध केना हेतै? आँय? अरे मुंडन नहीं भेलै, आय तऽ नह केस होते तऽ ओहिमे हमरा जरूरत होते ने यौ रहै तऽ के। नौकेश एखन होइ है, होइ है नौकेश? आय मरनी मरनी में रहबै कि नहीं रहबै हम यहाँ? यौ ठाकुर जी, आइ मरबे केलखिन आ बेचारा, नौकेश 9 दिन के बाद न होतै? हँ। आँय? आओर जहिया हेतै तहिया अहाँके हम खोजि लेब। जाउ अखन। जाउ अखन, दक्षिणा दऽ दियौ ने कुछो। ओह, अखन जाउ। हम अखन सब जाउ। अपने शोक में छी कि कहाँ बेटा के मुड़न करतो, कहाँ हमरा सबके श्राद्ध करऽ पड़त, अहाँके दक्षिणा चाहिए? आँय? सुन लिया कान खोल के, दुनू कोरा के हम पैसा लऽ लेब इकट्ठे। मतलब? इनको पैसा नौ केस के आ एकरो मुंडन के पैसा, दुनू इकट्ठे लऽ यौ लेब हम। ठाकुर जी, मुड़न भेबे ने कले, अहाँ की बकतूत कर रहल छी? नहीं नहीं, कोई बात नहीं। कथी लए? अपन बेटा के बियाह के पैसा दे देब अहाँके। अरे बढ़िया बात है। अब पोता के छठियार के। से वो ठीक है। हाँ हाँ, अपन घर लाके मरनी के। वो ठीक है। जाओ। अरे बा, केहन मौगी ढबली है। गेलू के गेलू? अरे बा, भैया, हमरा की कहै छ? तोरा की कहबो, जो चूल्हा फूक के आ अदहन चढ़ा के भात कऽ लीहे आ खा लीहे तू। आ उ खेला के बाद चलि जइहे बथानी पर, बकरी जतेक नेरी केने हेतौ सब नेरी के उठा के आ बाड़ी में जाके फेंक दिहे। भैंसी जे गोबर केने हेतौ, गोबर ढेरी पर भैंस के गोबर राखि दिहे, बुझला? आ ओतबे नहि दाइ, एनिया एनिया, काम बता दै छियौ। ई देखै छी नाला जाम है कन कल के, ई के कनी खोचरिया दऽ दिहे के लाठी लऽ के आ पानि बहा दिअ। अच्छा। हम दुनू प्राणी जाइ छियै एकर श्राद्ध करै लए सिमरिया। बुझले? आ अंगना में रहियो ठीक से। भैया, सबसे गेल गुजरल तू हमरे समझ रहला हा। ये दाय, की होते किछु काजे कर लेबै तऽ? ओना तऽ हम दुनू प्राणी जा रहल छी, अहाँ रहबै अकेले घर में। घर अंगना के नीक जकाँ देखभाल करब। आ हे, अतबे नहि, कनि अंगना नीप लेब। देखै छियै नचलियै से चटे चटे उधर गेलै अंगना में, देखै छियै पूरा माटि माटि भऽ गेलै, गोबर लऽ कऽ नीकसँ नीप लेब। हम दुनू प्राणी जब तक आब तब तक सबटा काम कऽ लेब की? हाँ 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 हाँ। ठीक है, हम सबटा काम कऽ के रखब। आ ये- नीक जकाँ। ठीक छै। कहलहुँ कि हाँ। लाश के उजरा धोती लऽ कऽ झाँपि दियौ ने। एहि लऽ कऽ- मखियाई। जा। ओह, ललका है, ललका है। उजरा दियौ ने, उजरा दियौ। ओ, मरल के बाद उजरा दऽ दे? हाँ। हाँ। ठीक छै। बाबू, बाबू, मुड़न करबा लो जब? रे, मूड़न करबे नहि लऽ जेबै सिमरिया, आब लऽ जाइ छै नटुआ के श्राद्ध करबै सिमरिया में लऽ जाके, बुझले? हम कनी गाड़ी वाला के देखने आबै छी। जाओ देखने, जल्दी आबिए, नहीं तऽ लाश महक जेतै। एकरा उजरा कपड़ा धऽ कऽ झाँपि दियौ। हाँ हाँ। झाँपि दियौ, हम गाड़ी देखने आबै छी। ठीक छै। बुझियौ की सोचले छलहुँ, अपना बेटा के मूड़न करब, धूमधाम से करब। आँय, आ की भऽ गेलै, की भऽ गेलै? अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? अरे सोचने छलहुँ कि भरि गाँवके लोक सबके भोज खियाब बेटाके मूड़नमे। आँय, कोनो भेलै सफल? कोनो नहि भेलै। ओतऽ बड़ी बनले रहि गेलै कड़ाहमे। आँय, दहीके तौला रहि गेलै ओनाहिते पड़ल। आब आब हम नटुआ मरि गेलै तऽ ओकर तऽ श्राद्ध करबै पड़तै हमरा। आँय, सिमरिया लऽ जाके श्राद्ध करबै पड़तै। की कहै छी सरकार, केहन केहन लोक सब गाँव घरके भऽ गेलै। अगर डी जे बाजा सब बजत तेतेक नहि लोक सब नाचे लगत खुशीमे, तेतेक नहि नाचऽ लगत कि खुशीके मारे होश खो बैठत, होश खो बैठत। ई नहि सोचत कि हमर टांग टूटत कि हाथ टूटत कि कपार फूटत, कुछ नहि बुझत आ नाचैत नाचैत बेहोश भऽ जायत, बेहोश भऽ जायत। आइ उएह हाल नहि भेलै नटुआके, तेतेक नहि नाचलै, तेतेक नहि नाचलै, ओकरा छाती पर कोइ जाके करकरा देलकै, आब ओकर जान चलि गेलै। ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब। अरे नाच गान करै छी तऽ देख समझिके करू, अपन सोचि समझिके करब, एना नहि होश खो बैठब से जान अहाँके चलि जायत।